आदरणीय श्रोता लोकनि, केएलटी प्रेजेंटेशनक प्रस्तुति नुनगर, तेलगर आ कोरगरक साथ साथ मिठगर आ चहटगर कविता संग्रह में अपने सबके स्वागत अछि। हम केएल टाइगर लव अपन लिखल कविता संग्रह में से एकटा चहटगर कविता अपने सबके समक्ष प्रस्तुत करऽ जा रहल छी, जाहि कविताक नाम अछि कोई वैल्यू नहीं, कोई वैल्यू नहीं। खेल में चेस के, खेल में चेस के, संसार में हमर देश के आ नेपाल में मधेश के कोई वैल्यू नहीं, कोई वैल्यू नहीं। गाड़ी में बिना लोड के आ भारत में भिठा मोड़ के आ जलेसर जनकपुर रोड के कोई वैल्यू नहीं, कोई वैल्यू नहीं। बिना चेक कैल साइन के, बिना चेक कैल साइन के आ दूधमत्ती के पानि के आ शहरमे डाइन के कोई वैल्यू नहीं, कोई वैल्यू नहीं। चाँदी के हार के, चाँदनी चौक बाजार के आ मधेशमे कलाकार के कोई वैल्यू नहीं, कोई वैल्यू नहीं। हाथ के लकीरों के, हाथ के लकीरों के, बिना अंक के जीरो के आ मैथिली फिल्म हीरो के कोई वैल्यू नहीं, कोई वैल्यू नहीं। धन्यवाद।